तऽ आर सब बताउ ने मान जी की समाचार है? एकदम बढ़िया छै। बढ़िया है ना? हाँ हाँ हाँ। आ हाल रोजगार केहन चलि रहल हन? अहाँ तऽ देखते छियै 3 महीना से ओनाहितो लॉकडाउन परेशान केने छै। हाँ। अखन तक परेशान करते है। से तऽ ई बात है बे। हाँ, हम छपरा आर में चढ़ै छलहुँ ट्रेन तऽ पूरा दरभंगा तक घूमि के बेच लै छलहुँ दबाइ। हाँ, हाँ। आब तऽ सेहो नहि खुललै ट्रेन से बेचब, बुझलियै? ये तऽ परेशानी हैबे है। हाँ। एखन तऽ ट्रेन से खुलबे नहि केलकै हन तऽ फेर अहाँके तऽ रोजगारो ठप भऽ गेल होत। रोजगार तऽ ठप भइए गेल। हाँ। आ जेहो दबाइ बीरो आनने छलहुँ ओहो खराब भेल जाय है धीरे धीरे। मूसा के दबाइ सब? खीर वाला दबाइ जे आनने छलियै, हाँ। ओहिमे फुफड़ी धऽ लेलकै तऽ ओहिके हम लेलियै फेंक देलियै हम खोलि के। ओ। ओ मूसा की केलकै चाटि लेलकै, साला के 3 गो मूसा चटपट भऽ गेलै तुरत्ते। बुझियौ ई दबाइ केकरो छलै आ मरि गेलै कोइ। हाँ, आ खुजली के जे दबाइ छलै, हाँ। ओहो एक्सपायर भऽ गेल छलै तऽ ओकरा सोचलहुँ फेकब कथी लए, तऽ अपने कनि कनि लगा के हम सधा देब। बुझियौ। कनाहितो तऽ पैसा ऊपर भइए जेतै ने यौ। एकदम जेनाकि पाइ सब खर्चा दबाइ- भेल है तऽ कतौ हाँ। यूज होइके सब दबाइ चाही ना। अहाँके एक्सपायर भऽ गेलै ने। हाँ। नहि, नहि, सब नहि भेलै, तब कनि कनि खराब भऽ नहि गेलै। होतै दबाइ, आँय? तऽ सुनू ने। नहि, नीक केली ने माँ, नीक केली अहाँ। हाँ। अयलखिन हन आ तऽ तैयारे भेल छै, जाउ पेन लिअ गऽ आब। गे, के तू बता भऽ गेलै हन? अयलखिन हन विदा भैया। तऽ जा दियौ ने। ने माँ, पंजीरा, गोड़ धोतै। नहीं ठीक कहली कि यहाँ चलि एली, चलू आब। नहीं जा, कतऽ बुढ़नी। चलब? ई तू कथी कऽ रहल छे? भैया आबै ले हन, लेबे लेबे ले हन तऽ जाय दियौ हमरा। लेबे नहीं ला रुकू। एलै हन, नमाज ये लेबे ला कतऽ एलै जाय हन। ला अहाँ? नहीं, कतऽ ठीक है, जेबै तऽ से लै लए कहै एलहुँ हम? अपना घर चलू, नहीं रहबै ओतऽ, चलू। अपना घर? ये हम तऽ सोचलियै एतै 2 दिन रहि जाउ कुछ दिन, बुझलियै? अखन कतऽ जेबै गाँव? यौ नमहान, हाँ। बात कुछो नहि भेलै। की भेलै तऽ ई बताउ ने। हमर कनिया जे छै अहाँके, की कहै छै, सरोजिनी। हाँ। कोनो बात बाजि देलकै जे ई ननद जे अथी अहाँके बहिन जे एते दिन से बैसल है है, पर उ। अहाँ कले आगि लगबै छी, हम कखन बजलियै यौ? इएह बजलै। भौजी बजलै ना? हाँ, जे ननद अहाँके जे बैठल जे एकरा कहियो नहि दसत जाय लए, आ सुनि लेलकै तखनी से। छोड़ू एहि बात सबके छोड़ू, हमरा कनि खाय लए नहि आउ, हम भूख लागल है ना। आइ जल्दी ओकरा।